नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सरकार जनता के आधारभूत आवश्यकता के प्राथमिकता में राखि कऽ काज कऽ रहल मुख्य प्रसंग सँ खानेपानी मंत्री प्रदीप यादव सरकार स्वास्थ्य, शिक्षा, खानेपानी जेहन जनता के आधारभूत आवश्यकता के प्राथमिकता में राखि कऽ काज कऽ रहल जिक्र केने छथि। पर्सा के क्षेत्र नंबर 1 अंतर्गत रहल वीरगंज महानगरपालिका वडा नंबर 22 आ 23 में संघ प्रदेश आ स्थानीय सरकार से संचालित विकास निर्माण के स्थलगत निरीक्षण तथा अनुगमन के बाद आइ आयोजित कार्यक्रम में मंत्री यादव तीनू तह के सरकार जनता के आधारभूत मांग पूरा कर जुटल जिक्र केलनि। ओ वीरगंज महानगरपालिका भीतर रहल वडा नंबर 22 आ 23 के जनता आधारभूत सुविधा नहीं पेला से जनता के आधारभूत सुविधा उपलब्ध कराब अपने प्रतिबद्ध समेत रहल जिक्र केने छलथि। अहिना मंत्री यादव वीरगंज महानगरपालिका भीतर रहल ग्रामीण वार्ड के व्यावसायिक कृषि तथा पशुपालन, कुखुरा पालन केन्द्र केन्द्रित कऽ कऽ जनता के आय आर्जन के भरपर्दो व्यवस्था मिलाब जिक्र केलनि। कार्यक्रम में वीरगंज महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह महानगर के असगर प्रयास सँ नगरवासी के इच्छा अनुरूप काज केनाइ कठिन रहल जिक्र केने छलथि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के प्रमुख एसपी के घुमुआ सदा पोसा के प्रहरी रहल अपने परिचय द कऽ विभिन्न ठाम में पैसा उठबैत आयल एक गोटे के प्रहरी लागू औषध सहित नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल परोहा नगरपालिका 2 के 35 वर्षक सुनील कुमार बैठा रहल छनि। स्थानीय परोहा 2 लाल बकैया के 35 वर्षक बैठा रोड पर स्थानीय व्यापारी सबसँ एसपी के घुमुआ प्रहरी छी कहि कऽ धाक धमकी दैत पैसा वसूली केने सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी राजन कार्की के कमान में पहुंचल प्रहरी टोली बीतल साँझ हिनका नियंत्रण में लेने अछि। बैठा के नियंत्रण में लऽ कऽ चेक जांच केने में हिनकर संग में सँ 22 पोका गांजा, 200 ग्राम नाइट्रोवेट टैबलेट 10 पीस, मोबाइल 1 थान, नगद 17,935 रुपया आ प्रदेश 2 0 3 0 19 प 9537 नंबर के मोटरसाइकिल बरामद भेल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देने छनि। अखन बैठा इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के नियंत्रण में रहल आ थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जारी केने सूचना में उल्लेख रहल अछि। बीतल साँझ भारतीय क्षेत्र के वन रक्षक प्रहार केने गोली लागि 4 गोटे नेपाली घायल भेल अछि। नेपाल भारत के सीमावर्ती क्षेत्र में भारतीय क्षेत्र के वन रक्षक गोली चलेने छल। 10 गजा स्थित गुलरिया 8 में रहल चौगुर्जी मौजा नजीक भारतीय पक्ष के वन रक्षक गोली चलेने में 4 गोटे नेपाली के शरीर के विभिन्न भाग में गोली लागल खोजल अछि। गोली लागल मध्य गंभीर अवस्था के बलराम लोधा के थप इलाज के लेल कोहलपुर स्थित शिक्षण अस्पताल लऽ जायल गेल अछि। अहिना घायल रहल राजेंद्र पासी, लामा लोधा आ गोलुवा नामक एक गोटे व्यक्ति के शरीर के विभिन्न भाग में छर्रा लागल अछि। छर्रा लागल गोलुवा संपर्क में नहीं रहल पीड़ित पक्ष के कहब अछि। अहिना नेपाल भारत के 82.5 किलोमीटर खुला सीमा के 62 आ 63 नंबर के पिलर नजदीक में भारतीय पक्ष के वन रक्षक अंधाधुन गोली चलेने घटनास्थल तनावग्रस्त बनल छल। वडा 8 के वडा अध्यक्ष धर्मेंद्र वानिया के अनुसार घटनास्थल में अखन सशस्त्र प्रहरी आ नेपाल प्रहरी परिचालित रहल अछि त सामान्य अवस्था में रहल छाड़ा लागल व्यक्ति सार्वजनिक नहि भेल स्थानीय सबके कहब सेहो रहल अछि। एहिसँ पहिने भारतीय वन रक्षक असार 1 गते शनि दिन नियंत्रण में लऽ कऽ 2 दिन बेपत्ता कऽ कऽ पाएर तोड़ि देने अवस्था में गुनपा 8 के खगेंद्र सुनार भेटल छल। ओ एखनो इलाज करवाबि रहल छनि त घटना के आ घटना संबंध में की भऽ रहल अखन खुजल प्रमुख जिला अधिकारी रुद्रा देवी शर्मा जानकारी देलनि। ओ कहलथि घटना के दायरा बढ़ा कऽ अखन अनुसंधान संगे छानबीन समिति समेत गठन भेल अछि। बारा में हाथी के आक्रमण में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। कोहलबी नगरपालिका 2 रहनिहार 63 वर्षक हस्त बहादुर ठोकर के आइ हाथी के आक्रमण में पड़ला से मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय के प्रहरी प्रवक्ता प्रकाश सापकोटा जानकारी देलनि। आइ भिनसर घास काट गेल ठोकर के हाथी आक्रमण केने छल। अबेर धरि घास लऽ कऽ घर नहि घुरलाक बाद परिवार के सदस्य आ गाँवले सब मिल कऽ जंगल में खोजब पहुँचल छलनि। खोजक क्रम में ठोकर मृत अवस्था में भेटल प्रहरी के खबर कयल गेल छल। मृतक ठोकर के लाश परीक्षण के लेल प्रादेशिक अस्पताल कलैया राखल गेल प्रहरी जानकारी करौनी अछि। तऽ किछु दिन पहिने ही कोहलबे नगरपालिका 2 में एकटा हाथी सेहो मृत अवस्था में भेटल छल। विपद उद्धार आ राहत वितरण कार्य में खटल सशस्त्र प्रहरी निरीक्षक दिल बहादुर बडुवाल के निधन भेल अछि। असोज 28 गते भिनसर नेपाल एफीएफ अस्पताल एम्बुलेंस में माफ करब बलम्बू में हिनकर निधन भेल अछि। विपद व्यवस्थापन के लेल सशस्त्र प्रहरी बल गत असार 2 गते काभ्रे जिला के पनौती नगरपालिका 5 IT park में मनसून जन्य विपद व्यवस्थापन स्थापना केने छल। वएह आधार में साउन 3 गते से कमांड रहल बडुवाल अखन धरि वतह कार्यरत छलनि। पछिला समय असोज 11 गते से अविरल वर्षा कारण काभ्रे के विभिन्न ठाउँ में भेल जनधन के क्षति में उद्धार के लेल हिनकर कमांड में सशस्त्र प्रहरी बल निरंतर खटल छल। वएह आधार से काभ्रे के रोसी, भूमिडाडा, बेथान चौक, नारके बजार, मंगलटार, कालढुंगा, वाल्टिङ लगायत के स्थान में परिचालित छल। सशस्त्र प्रहरी निरीक्षक बडुवाल बोखार लगायत समस्या सब देखल गेलाक बाद असार माफ करब असोज 26 गते नेपाल एफीएफ अस्पताल बलम्बू में भर्ना भऽ कऽ इलाज करेबैत आइ भिनसर हिनकर निधन भेल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बर्दिया घर रहल बडुवाल 60 साल से सशस्त्र प्रहरी सहायक निरीक्षक दर्जा से सेवा प्रवेश केने छलथि। अविरल वर्षा आ बाढ़ि भूस्खलन के कारण अवरुद्ध रहल बीपी राजमार्ग में रूट अनुमति लऽ कऽ सब प्रकारक सवारी साधन संचालन भेल अछि। सड़क डिवीजन भरतपुर सोमदिन सूचना जारी करैत राजमार्ग के भाकुंडेश्वरी वर्षे नदी खंड के करीब 8 किलोमीटर सड़क टूटला से हाल ट्रैक खोल कऽ छोट सवारी साधन मात्रै संचालन केने मंगल दिन से रूट अनुमति लेने सब प्रकारक सवारी साधन संचालन कर योग्य हैत जानकारी कराओल गेल अछि। साथे सड़क डिवीजन उक्त सड़क खंड में भूस्खलन होबय सकला से राति के समय में यात्रा नहि करऽ अनुरोध सेहो केलक अछि। रूपन्देही के भैरवा स्थित गौतमबुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में 3 टा से बेसी अंतर्राष्ट्रीय एयरलाइंस उड़ान संचालन करऽ लागल अछि। निर्माण सम्पन्न भेल लंबा समय के बाद व्यावसायिक अंतर्राष्ट्रीय उड़ान होबय लागल गौतमबुद्ध विमानस्थल में आब अंतर्राष्ट्रीय एयरलाइंस व्यावसायिक उड़ान संचालन करऽ लागल अछि। गौतमबुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के महाप्रबंधक प्रताप बाबू तिवारी के अनुसार कुवैत के जजीरा, दुबई के राष्ट्रीय ध्वजावाहक फ्लाई दुबई आ थाईलैंड मुख्यालय रहल थाई एयर एशिया उड़ान करऽ लागल अछि। ई तीनू एयरलाइंस नियामक नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण से उड्डयन अनुमति लऽ चुकल अछि। वएह अनुरूप उड़ान तालिका बनायल गेल विमानस्थल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेल अछि। फ्लाई दुबई आगामी आ कार्तिक 24 गते से गौतमबुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में नियमित उड़ान शुरू करऽ लागल अछि। कंपनी के ई विमानस्थल में पहिल उड़ान हैत। हप्ता के 7 दिन फ्लाई दुबई, दुबई भैरवा आ भैरवा काठमाडौँ दुबई उड़ान करऽ लागल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में सोमदिन मुंबई से उड़ल 3 टा उड़ान में बम रहल धमकी देल गेल अछि। एयर इंडिया के पहिल उड़ान मुंबई से न्यूयॉर्क जा रहल छल। सूचना प्राप्त भेल संगे विमान के दिल्ली स्थित मोड़ल गेलै। विमान हाल दिल्ली के इंदिरा गांधी अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में पार्क कऽ कऽ राखल गेल अछि। तऽ विमान में 239 गोटे यात्रु सवार रहल छनि। अहिना दोसर उड़ान इंडिगो के 6 ई 1275 आ ई मुंबई से मस्कट जा रहल छल। तेसर उड़ान इंडिगो के 6 ई 56 रहल है। ई मुंबई से जेदहा जा रहल जानकारी कराओल गेल अछि। ई दुनू विमान के आइसोलेशन बे में राखि कऽ परीक्षण भऽ रहल अछि। तऽ अखन सबटा यात्रु के विमान से उतारल गेल अछि। एतऽ मुंबई हावड़ा मेल के सेहो बम विस्फोट कर धमकी देल गेल सर, मुदा छानबीन के बाद रेल के गंतव्य दिस पठायल गेल अछि। पछिला 5 दिन में विमान में बम के धमकी देने ई दोसर घटना सेहो रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।